यै मरिया अखनी तला सुतले छियै यै ओ दैया 8-9 बजि गेलै दिन के यहाँ अखनी तला सु कथी कोरिया छियै यै गै दैया ऊँ ऊँ करै छै उठू नहि यै आइ सोमवारी छियै लोक भोरे सुति उठि के गेलै पूजा पाठ करै लए आ यहाँ अखनी तला जे सुतल छियै यहाँके नीक लगैया धत तोरी के सुतऽ दिअ ने ए सौंसे सौंसे दुनिया के नीन अहींके दाबि देने यऽ आँय भसर बेर भैंसी कहीं के नहीं तन जेना बाप तेना बेटा जा बाप रहै जेना छै। ने 12 बजे दिन तक सुतल रहै तहिना ने बेटा सुतल रहै छै हे हमर नाम लेला से कोनो दशा नहि राखब हम हम ही बिगाड़ि देने छियै बाप बाप बिगाड़ि देने छै बाप नहि नहाय छै हिनका बाप के गेलै ना हे कहियो तोरा बाप के उठलियै बाप के कथी के हमर बाप कथी करे ले आबै छै तऽ ओकरा और के किछो बिगाड़ै ले जे हमर बाप के ना लेतै बाप आ एखन तऽ भाषण बिगाड़ने छै। छै बेटा के बिगाड़ के हैया देखै छियै ने 8 बजे दिन तक सुतल छै जहिया से बियाह केलियै छौड़ा के तहिया से ओ आदत लागि गेलै तो बिगाड़ ए, छौड़ा के तहिया से आदत लागि गेल छै तहिया से हमे तऽ नहि जनमल छै हिनके जनमल हा छियै ने नहि तोहर बाप जनमा देलकै या हमर बाप जनमल रहती तऽ फरहर रहती कोढ़िया बला जकाँ नहि सुतल रहती 12 बजे दिन तलक या उठुन या इह, नहि सुतऽ देत नहि सुतऽ देतै जेना कते ने कमाइ करि कऽ कोन कमाइ करै छै यहाँ एकटा अगला मुँह पर छड़ दै छै कहियो आँय खाइ लए भेलै खाइ ले रे साढ़े रे रे कथी ले हमरा गारि सुनबै छै मौगी सब हैं कथी ले गारि सुनबै छै मुँहमे एको अपना खोट साढ़े हर बेटा से तऽ बिन बेटा के रहितो हम खाइ लए भेलै भोरे भोरे सुति कऽ उठले है एक थारिया धकलै छै आँय बगल खाइ लए एक थारिया धकलै छै आ बेटो सुति कऽ उठले तऽ तोरे बाप दऽ जाइ छक नहि हर्षा करै लए सकबे नहि करै छै आ खाइ लए दऽ दे। ले जाउ ने नहाउ के ने चलू ने खाइ लए लो ने खाइ लए भेल तऽ ओए सुति कऽ उठले दाली दर पकड़ो नहीं है पेट में आँय जाउ नहाय आउ मंदिर जाउ पूजा पाठ करि आउ जाउ पूजा पाठ करी वेहा यहाँ के छिछा बिछा पर ई घर में जे भाभंस नहि होइ छै ने वेहा वेहा करनी पर लोक सुति के उठल पूजा पाठ केलक ने ताहि घर में लक्ष्मी बसे रहा लै छै अपना आ ई जेना अपना जेना बड़ पूजा करै छै हम तऽ नहेलियै सोनेलियै आ पूजा पाठ केलियै आ सुति के उठलै एकटा हैया सुतल छै एकटा सुति के उठलै तऽ बरसो केने छै कि नहि केने छै मुँह धोने छै आ धोकबै छै थारी एक थारी धकलबै नहि हैं तब छेरका है के ढुकल रहै छै आ दौड़ दौड़ के टॉयलेट जाइ छै टॉयलेटो के हौद भरि हे। देलकै हगैत हगैत तऽ तोरा कहै छै पछुआरा साफ करै लए हम किया करबै ककरो नौकरी धारना छियै तोरा नौकरी धारने छियै भगवान कने चिकन की बना देलकै गौरबे आन्हर तऽ भेल भगवान बनेना छै कि हिनके बनेलका छियै सबटा ई साड़ी जे छै ने ई कोढ़िया ई हमरा बात सुनबैया है कथी बचर खसल छै जा रहै छै अरे अखन सार कहिया रे नहाय लए हमरा? रे जाड़ होइ छै ऐ। सार गर्मी में जाड़ होइ छै हाँ। ऐ जा रहै छै कैसे नहाय लए तऽ जो ने नहो ने रो हमे नहि कहबै किछो तऽ ई अखनी के आइ काल्हि अथी महीना जाड़ा महीना छियै जे ई जाड़ होइ छै कमल तमल ओढ़ि के सुतल छै आँय ये आ कहै छियै सार तऽ कहै छै हमरा मन गेल से लोचन जते सुनबऽ के छौ सुना रोगिया हा पेटिया हा छियै की जे रोगिया भोरे हा भोर जे छै से उठा कऽ हमरा जे छै नींद के खराब हे और नहीं गारि सुनै के या भला आदमी के काम ये तऽ जाउ नहा ले के आ कने मंदिर जाउ सुनू, पूजा पाठ कर अहाँ सुना हे दै छी। ये कहतै बाजू नहि हम से कहि दै छी सुतल रहियै, कथी लेली उठबै ला अच्छा सुतल छै तऽ अहाँके उठायब नहि हमे आँय आ उठेलियै हमरा खाइ ले लाउ भूख लगल छै भूख लगल छै कथी अहाँके तुम चिप पकड़ल ये हम तऽ उतरा मारि देलकै ओ। हाँ तखनी से देखै छै रे बाउ। बाउ बाउ नीक कहै छौ करै छै। सार तोरा नीक कहै छौ उतरो नहि आइ तखनी सब उतरै लए कहै छै देबा हम धकैल के ओना के अरे रुक ना बहिन चल उतरै छियै खधमर ढुकल छै जना खधमर ढुकल छै खाइ छै केना के राक्षसे जकाँ कहै के मुंह बंद कऽ के राख हमरा से जे बेसी अथी करबह तऽ कथी ने करतै घर के कथी करतै ई? तू नहि बजै छ तोहर संस्कार बाजि रहल छ हमर संस्कार पर देखो तऽ हम कहि दै छी हमर संस्कार पर जे उंगली उठेतै ने तऽ फेर मुँह कान हमर ए ओकर नोचि लेतै ए आंगुर नहि उठावा बुझल ना कथी तोरे कथी? ओकर संस्कार बड़ नीक छै आ बेटा जे सुतल छै अखनी तलक किछो नहि केने छै सुतल छै आ अपना सुति कऽ बियाह उठल बियाह से पहिने हमर बेटा एहन नहि छलै के? भसंगा तो बनेने छ के? तू बना देला हमे हाँ। हम तऽ उठलियै कऽ लेलकै, धो लेलकै, हँ, पानि छीट लेलकै, नहा हम लेलक। तऽ ओहो धोलियै, ई धोलकै, ओहो ओहो धोलकै, हैं धोलकै? ओकरा से तऽ पानि छुओ केना छै कि नहि केना छै? हे। ओहि लए देह दुर्गंध है तऽ गन्हाबै छै। मुँह बंद कऽ कऽ रह। मुँह किया बुला। बंद कऽ? ई तऽ एक थारी कोसै छै, पेट मे कथी कोछबी पकड़ लेना छै, हैं? है, बाप दऽ दे छा है? हमर बाप बाप दऽ करै दे छै छा, माय तऽ दऽ दे हिनका छा। बाप के छियै? है? हमर बाप के नहि छै तऽ हिनका बाप दऽ देने छै? ई जे हमर बाप देशमे दाढ़ी हाँ, दर पकड़ने छै हमर से। बाप के जमीन जायदाद अड़ल छै ना। अकर बतै नहि बाप के सकै। अपना तऽ कोढ़ी के कोढ़ीबा के कोढ़ी पकड़ लेने छै देह मे, अपना करैये ने सकै छै, आब ओकर बाप हाँ। दादा के अड़जल आ छै। तोरा तऽ बड़ चिक्कन छ। लोक खा करै लेला, छै खा ने। लेला, हाँ, आ घर में जाके सुति रहला। करैत करैत ककरो जान जाय आ ककरो खाइते तोरा खाइते जान प्राण जाय। जाय। कहै छै हमरा से बेसी मुँह खाइ। हम कहि देलियै, खाइ छै ने तऽ मुँह मे ताला लगा के खाउ, नहि तऽ ओहो थारी उल्टा के हम बीच अंगना मे के फेंक देबै आ दोसर दिन से खाइ लए नहि भेटतै। भला आदमी के काम छै तऽ घर मे रहै के छै तऽ आ ओहि जन्म में राक्षस में जन्म लेने आ ई छल, हाँ। कथी छलै? कुंभकर्ण। आँय? कुंभकर्ण आ बाप आ बेटा कुंभकर्ण छलै, आँय, जे ई एक थारी के पोचबो करै छै। जानवरो नहि एना करै हम तऽ नहि छै। खायब ने, फेंक। जानवरो नहि करै छै। जानवरो नहि करै छै, लाजे नहि होइ छै तबो ठूस। तोरा लाज होइ छै? हमरा बड़े तोरा लाज लाज होइ होइ छै। छै? लाज होइ छै तऽ की? लजवंती दाइ के बेटी ककरो छथिन। घर में हेतै? आइ पाबनि छै, सोमवारी के दिन छै, भोरे भोरे सुति के उठलै, एक थारी लऽ के बैठतै? ककरो घर में हेतै? हे, पहिने आत्मा तखन परमात्मा। ताहि दुआरे इएह ने दशा गति छै आत्मा परमात्मा। मन में रहता पाप, हाँ, मन में रहता पाप तऽ पापे वाला बात निकलता ना। हमरा हैं? मन में पाप आ ऊपर से देखते जे बाप रे बाप, बड़का जाहि भगत दिन से छी। पारि देलियै ने घर में, ताहि दिन से ऊन से दून भऽ गेलै। मन में हाँ, पाप रहतै तऽ नहि ठोकि हेतियै। देलियै, हाँ, आ हमरो ये छलै तऽ ठोसि राक्षसी लिअ। पैसल छलै। ठुसि लिअ। ठुसि लेबै करै ले देह में करौआ बेमारी पकड़ लेने छै बजर खसुआ बाप बेटा के कोढ़ीबा के। दाली दर पकड़ छै, भोरे भोरे सुति कऽ उठै छै आ चाटै लए बैठै छै। चाटो तऽ नहि आब कने देखा जे एते बड़ बजर खसुआ देखै छै, निहेलकै कि नहि, बजर खसा देबै ओहि सीखने ओकरा हम कने आबऽ दे। बही चल, हमरा झूठो से नहाय लए भेज देलक कल पर। अपना तऽ नहेतै नहि आ हमरा नहाय लए भेज देलक ई जाड़मे। अरे बाप रे बा, आब हमरा नहि नहायल हेतै, बड़ जाड़ हुअ लगलै। ओ एकटा उपाय करै छी, नहायसँ पहिले पन्नी ओढ़ि लै छी। पन्नी ला ओढ़ि कऽ नहेबै, जाड़ कम हेतै। पन्नी लाबि लै छी। आ हँ, पन्नी ओढ़ि कऽ आ तब नहा लेबै, जाड़ नहि हेतै। बाप रे बाप, बर्दाश्त सब फाइल भऽ गेल, मरिए जाबै नहि नहि नहायब तऽ। और बाप रे बाप, ई तऽ हम अपन उपाय भजिया कऽ रखने छलहुँ नहाय लए तब ने। अरे भाइ, पनियो फाटि गेल। बोरे लऽ लै छी, बोरा ओढ़ि लेबै। की हम भोरे भोर हमरा कल पर धऽ देलक नहाय लए। अरे बाप रे बा, ई बुढ़बा जे छै ने, ई जे छै, ई कतऽसँ ई हमरा कऽ के लाबि कऽ दऽ देलक? ई कोन कनिया हमरा परेशान करि कऽ छोड़ि देने यऽ। नहायल भेलियै? अरे बहिन जो, हमरा जा रहे हैं नहाय छी हम। जार भेल? नहेला नहि छै आँखि वाला यै? हाँ। मैया गै, मर जा। ई बोरा बड़का ए बजर खसुआ टोटीबा कहीं के हैं, ई कथी पकड़ाना छै? ले तऽ नहा तऽ आनंद के ले। बजर खसुआ कहीं के, नहि तऽ देह मे जेना एकरे टा एते जा रहै छै। एना जे हम ढारि दै छी अखन अहाँके हाँ, तब ढारिये ने कने, हम नहेलियै नहि से। एक रत्ती पानि जे पर छीट लेलक जे हम ए, नहाय। पानि भरू, नहाउ। देखी देखी तबो केना केना करै छै। या नहाउ ने, या कल चला ने। नहि नहेबै, कपड़ा लो। नहि नहेबै? भिजा देलकै पूरा, नहा देलकै। उठ, नहि तऽ ये कले पर तोरा हम अखन के घिसियेबो। कल चला, नहा। अब नहि नहेबै, कपड़ा लो हमर। ए सीधा मुँह से हमरा बर्दाश्त नहि होइए, नहि नहि तऽ मरि जायब से हाथ। ई बदर खसुआ बुढ़बा बुढ़ौरा का काम छी टटीबा के, जे नहि अपना नहि नहाय छै 6 महीना मे एक दिना, ते नहि एकर जनमल छै। ई हमर बाप के देलक, कोन घर वाली कऽ के लाबि कऽ देलक? गै घरवाली तोरा कोन कऽ देलकौ? तोरा कोन कऽ देलकौ घरवाली? कोढ़िया छी तू अपना, आँय? बदर खसुआ बुढ़बा के बज्जर खसल छै। तू नहेबी कि नहि नहेबी? नहि नहेबै आब, हमर कपड़ा लो। नहि नहेबी? नहेबी कि नहि नहेबी? अखन तऽ तोरा हम तऽ तू नहा। नहाय छी, नहाय छी, नहाय छी। उठ, नहा जल्दी। जेना रोगा कल नहीं चलो, पकड़ा कल ने। चलो, नहीं चलो। हमरा बुते नहीं चलै छै कल। जानै छै, कनि कल चलाउ न। चला के नहा, उठो। नहीं नहाब, नहीं नहाब हम तब। नहीं नहेबै? मजा आ रही है। देखो तऽ की छै हमरा हाथ में, फेरो बेंगबा लगब ने तऽ फेर बुझै के। नहा लै छी, नहा लै छी। बाबू। बाबू हो, बाबू हो करै छै। बदर खसुआ बुढ़ा ठुसलकै एक थरिया, गेल हेतै गाम पर पंचायत करै ले। देखी करै छै केना केना, जेना थर थरी बेमारी पकड़ि लेने छै। लो लो, हमर गमछा लो, कपड़ा लो। है और नहा, एक बाल्टी ढारू। आब नहि नहेबै। एक बाल्टी तुरंते ढारू और नहा नहीं जल्दी। आब नहि नहाब हम। है नहा ने कहै छी, नहा। आब नहि जल्दी। नहेबै। एक बाल्टी नहा। जा रहै छै। गई ये नहि सुनै छै, हम खींच देम, जल्दी नहा। चलाउ कनि एक बेर। हम नहि चलेबै, उठ के चलाबू। बजर खसुआ हमरा कपारमे, हमरे कपार जरल छै जे एकरासँ हमर माय बाप कहलकै ले कपारमे साटि देलियौ, दोसर दिना हरहरा खट खट करैत रह। देखी पानिओ चलेलकै, कहै छै पानि चला, तखने से कहै छै पानि चला भरि बाल्टीन, तऽ नहि सुनै छी। कते दिमाग खराब करै छी, आँय? उठ, उठ तुरंत, चला चला, उठ, चला चला जल्दी। है चला ना, देखबी तू, चला ना धावा और चला। ओना और चला, और चला, ले चला सब सब। जानै छी, जानै छी, कनि घुरा कऽ ने। घुरा कर दै छियौ, नहा पहिले। कनि घुरा कऽ रख। हम कर दै छियौ। आ जल्दी नहा कऽ आउ। केना गेलियै? अच्छा अच्छा, चलि एलियै। खाय लेलहुँ हमरो। हाँ। अपना बैठ गेलै लऽ कऽ। हम तऽ नहेलियै, भोरे उठलियै, नहेलियै सोनेलियै, पूजा पाठ करलियै। हाँ, तऽ हमरो खाय लेलहुँ ने। आ यहाँ जाउ ने मंदिर, पूजा करि आउ ने तब आयब तऽ। हे, हम पूजा पाठ नहि करबै, हमरा खाय लेलहुँ ने पहिले, भूख लगल छै। इएह सब छियै हगल गंडा लोक सब, बुझलियै ने? उठलियै कि नहि उठलियै, गेलियै कि नहि? हम नहि जायब पूजा करब, हमरा खाय लेलहुँ, हमरा भूख लगल यऽ। लेकिन अपना केहन गिरे है डब डब। हाथ नहीं लगाने का, समझ गया? हाथ वो न राख। खाइ छियै हमे, हमे भोर से ओते करना छियै तब खाइ छियै। ये तू की करलही से कह। हम की केलियै? हमरा खाय लेल, हमरा भूख लगल छै, हमरा उठेली किया? ए उठेलियै किया? तू 4 बजे सुति उठबिहे। हमरा खाय लेल। उठि के आ पूजा कर, ओतऽ अथी डलिया में फूल तूल ओरिया के सब किसान राखि देने छियै। हम नहि जेबै पूजा करब, हमरा खाय लेल। देख, फेर झाड़ू के मारि नहि खाय के छौ तऽ जा। तू बार बार हमरा धमकी दै छी मारि कऽ। हल्ला करिए बुढ़बा के हम। बाबो के तोरो भला। हल्ला करिए बुढ़बा ले के। बोला, ले बोला, बोला। हो बहो। हाँ बोला, बहो बोला। दूरा पर रहते तखन तोरा आबि के देखा दे। तऽ कहाँ गेल छौ? मरि गेलौ? फेर देखी। मरि गेलौ बाप। फेर खराब बात नहि बोल। कथी हमरा खराब बात नहि बजै छै? ले बोल तऽ, ले बोल। हमरा बाप के तू कभी मरि गेल छौ? तऽ मरि नहि गेल छौ तऽ कथी? अखने कमेला खाइ छी, अखन पेट मे जे जाइ छौ। ओ कमेला, ए ओ कुरफुटा एकटा हगला घुप छोड़ देबे ने कर छौ, उ कमा के दै छौ हमरा। ई कतऽ से आयल छौ? तोरा घर से नैहरा हम से? कमेने छी। हाँ, हम कमेने छी, हमर नैहरा, हमर अच्छा, हमरा बाप खाय देने लेला। छै। आइ जो ने, पहिले पूजा करिया ना। नहि, पहिले हम खेबै, भूख लगल छै, खा लेला। पहिले उठ आ पूजा करिया। पहिले हम खेबै, खा लेला। हाथ नहि ओहिमे लगाबै के, नहा के आयल छियै, हाथ नहि लगाइ के। हमरा भूख लगल छै। नहि नहबी? नहि आ पूजा? नहि, हम पूजा नहि करै छी, हम खेबै, हमरा खा पूजा लेला। करा नहि जेबी तोरा। अरे बाबू। तखनी से कहै छौ, तू जेबी, तू जेबी पूजा करै लए कि नहि जेबी? हाँ, जेबै। जेबी? जेबै, जेबै, जेबै। जेबी? जेबै, जेबै। फेर जेबी हमर थरिया छिनै ले? नहि नहि, जेबै, जेबै, छोड़ दे। देख, समझाबै छौ मुँहसँ, हमर नहि काली के रूप देखै के छौ ने तऽ जे जे कहै छौ से से तुरन्ते तुरन्ते जाइ बात छौ, जाइ देला छौ, दूर छोड़ ने। कर। आ नहि तऽ पेनाठी खाइत खाइत ने थाकि जेबही, लेकिन पेनाठी नहि अथी हेतौ, बुझली? छोड़ न। जो। अगरा सनका के हमरे बुढ़बा छोड़ देने छै। एको तऽ मुँह नहि खोल फेरो। आइ उठ ना, बैठली की? जाइ छी। उठ जो, पूजा कर गे। कोन ही बा कहीं के, नहीं तऽ जहाँ दुई कर लए कऽ बैठ। बैठी खाय लए कि देख जेहने बाप तेहने बेटा नहि देख सकैया हमरा सब कि हमरे पर दुनूटा नजर गड़ने रहै छै। केहन हमर दिमाग छै ई कोढ़ीबा तऽ हमरा नहि लगै छै जे मंदिरो जेतै। आब घरेमे बैठल छै कि कतऽ की करना छै। ई बिना ठेलिए ने ठेलुआ गाड़ी छियै, बिना ठेलिए ने मंदिर नहि जेतै। हम ओते बात आब बुझि गेलियै। एकरा देखऽ पड़तै, ई घरेमे कतौ हेतै कोना लागि कऽ बैठल, एकरा लए जाय पड़तै। की खेबै हमे राखि दै छियै। बोलू एबै तऽ हाथ हाथ धोबै। देखै छी कने कतऽ छै। हमर कनिया हमरा बड़ बुड़बक बुझै छै। हमरा मंदिर भेजलक पूजा करै लए, हम तऽ हैया बैठलियै कनिए देर तऽ टाइम पास कऽ लै छियै, चलि जेबै घर, फेंक देबै जल फूल पत्र, बस भऽ गेलै। हमरा कोन छै? ई हमरा ई सब दिनके जे छै इएह ढाठी लगबै लए चाहै छै, एकरा उठा दी, सवेरे नहा दी, आ हमरा तऽ जाड़ होइत रहैए, सुतऽ नहि दैए। आइ हम देखा दै छियै एकरा केना होइ छै पूजा पाठ। आ हम तऽ कनिए देर ओतऽ बैठै छी, ताहिके बाद जे छै चलि जेबै घर। देखै छियै गेल छै मंदिर कि नहि। ओहोमे मंदिर पुगल छै आ अखनी तलक कि कतौ रस्तेमे छै। गौ बौ गौ बौ, एकदम से देखी केहन भसर गौ। कते कते नींद लऽ कऽ उठ सुतल छलही? आँय, आ उठल छी अखनी तलक तोरा आँखि नहि खुलल छौ? तोरा कहली मंदिर जो पूजा करिया। अहाँ कतऽ एलियै ने? हम जाइ छियै ने, हम कनि थाकि गेलियै चलैत चलैत, टांग दुखा लगलै। अपने दूर में यहाँ थाकि गेलियै? जाइ छियै। ए, मनुष्य नहि झर मनुष्य में जन्म भऽ गेल छलै। एकटा करू ने। हाँ। हमरा साथी जन कहियो ने। हमे हमे कऽ के एलियै। हमरा साथी कऽ ले। हमे जे खेलियै तऽ अहाँके पेटमे गेल? भूख लगल यऽ अहाँके? लगल छै ने। तब नहि गेल तऽ जाउ जल पूजा करे उठू। छोड़ि दियौ, नहि जाइ छी, चलि जेबै, भऽ गेलै, एलियै ने। एलियै अखनो लगत पिटना आते कि उ जेबै? नहि, हमरा नहि। तब हम कहलियै कि हम दिमाग ओते चलेलियै जे ई कतौ जाकऽ सुनू ने, बैठल हेतै सुनू ने। कोनामे। चलू ने घर पर, भूख लगल छै, खा लेबै तकर बाद एबै। नहि छै। हे, सुनू ने। लाठी कने। उठबै कि हम मारि खेबै? चलू ने। हे, उठू। हे चलू, पहिले खा के एबै तब, भूख लगल छै। मंदिर चल। चलू ने घर। चल मंदिर। चलू ने घर, पूजा पाठ करबे करबै, चलू ने घर, खा के आबै छी। अखनी तोरा तऽ खाइए पर ध्यान छै। चलू ने। चल। चलू पूजा करू। ओतै छलै घंटी देखी। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। कहियौ ने हमरा बुद्धि ज्ञान दे, आइ 12 बजे दिन तक नहि सुतै वाला नींद दे। अहीं कहियौ ने हमरा साथी। हम किए कहबै? अहाँके नींद आबैया तऽ अहाँ कहियौ ने। अहाँ घरवला छी, हमरा साथी नहि कहि सकै छियै? घरवला छी तऽ घरवला छियै ने। हमरा साथी मांगि लिअ ने। हम किए मांगबै? अहाँ मांगू। हे भोलेनाथ। ऐ, भोलेनाथ छी कि बजरंग बली छियै? ओ बजरंग बली, हे बजरंग बली बाबा, कनि हमरा कनियाके ज्ञान बुद्धि दह। ई हमरा जे छै हरदम परेशान करैत रहै छै, सुतलेमे उठा दै छै। हमरा ज्ञान बुद्धि देतै हमरा? हैं, हमरा अहू सिखने- मंदिरोमे कम से कम रहू ने शान्तसँ। अहाँ अपना लागी मांगबै कि हमरा लागी मांगै छियै? अहाँके लेल मांगि लेबै तऽ बुझू अहाँ सुधरि गेलियै तऽ हमहूँ ने सुधरि गेलियै। हमे बिगड़ल छी से हम सुधरबै? अहाँ हमरा उठबै लए चलि आबै छियै भोरे कऽ सुतलेमे, तऽ ओ जे अहाँ सुधरि जेबै तऽ हमरा परेशानी नहि हेतै। तऽ अहाँ सुधरि गेलियै तऽ हमहूँ सुधरि गेलियै। ए कुम्भकर्ण, कहि ने हमर नींद नहि अथी करि दे, नींद लऽ जो हरि के। हे बजरंग बली बाबा, खाली अगरा सुधारि दही, हमरा उठबै लए नहि हेतै, हमर नींद पूरा भऽ जेतै। खाली अगरा जे छै से बुद्धि दऽ दह जे अपन के सुधरतै नहि सुधरतै तऽ एके बेर हमरा खाइ बेरमे उठेतै। हँ आ बस खेबै हम आ फेर सुतबै। तऽ एकटा काम कर, तू साल भरि सुतले रह, से मांगि ले जे हम साल भरि सुतले रहियै आ दिन साल भरि के बाद में एक दिन उठी आ खाइ आ फेर सुती। तऽ तोरा की होइ छौ? तो हमरा उठाबै छी, हम खाइ छी आ फेर सुतै छियै। तऽ नहि तऽ साल भरि में एक दिन खो ने, हमर किया ओते चाउर धान सटतै? साल तऽ भरि कथी में एक कहबै दिन तू खो। ही कह। तू कहै जे हमरा साल भरि सुतले राखी आ साल भरि में एक दिन मात्रे खाय खाय खातिर नींद तोड़ि दीह। नहि तऽ हम खेबै सब दिन। अच्छा, खेबी से बिना कमे तो के धरबा ओ बुढ़बा बुढ़ोरा? तऽ ओकरे कमेला खाइ छी, के कमाइ छै? ए, अपना ओहि बुढ़बा के देह में कोरहाटी पकड़न छ, उ कमाबे ले सकै छ? आँय, ओकरे ने धन सम्पत्ति छै, ओकरे ने ओकर चिकन धन हाथ से सम्पत्ति खाइ तू छी। कथी बेच बेच के खेना जाइ छी? अते अरेज के देने छै हमरे लए ने। ए, तोरे लए कहलको कि ले हमरे जे दू चीज आ तू बेच बेच के खाइ ह दालि। अच्छा, दर है। पेट में भरना भर। पूजा कर। अखन जे छै ने मंदिर मे आयल छी, ओते बाप के दादा के उखड़ी ने। हाँ तऽ बुझली? नहि उखलाबो तऽ मांग कही हमरा भोरे ओ सुति के उठिए जैसे 4 बजे से वरदान दे। हे बजरंग बली बाबा, ज्ञान दए, बुद्धि दए जे सब दिन सब नीक जकाँ जे छै चलिए, कमाइके ढङ्ग होय, कनियो हमर नीकसँ सुधरि जाय। बच्चा, हम तोरा पूजा पाठ से एकदम से प्रसन्न छियौ। बाबा। हम तोरा आशीर्वाद दै छियौ। हाँ बाबा। तोरा अंदर में भक्ति कुटि कुटि के भरल छौ बच्चा, लेकिन तोरा आलस के कारण तोहर घर वाली तोरा कोई कहै छौ। केना छै बाबा? एक बेर दर्शन दिअ बाबा। बच्चा, दर्शन हम देबो, लेकिन हमर किछु शर्त छै। ओहि शर्त के यदि तू मानबिही तऽ हम तोरा एक दिन दर्शन देबो। तोरे टा नहि, तोरा पत्नी के सेहो दर्शन देबो। कहियौ बाबा, की शर्त छै? हम सब शर्त मानै लए तैयार छी। अहाँके भक्तिमे हम पूरा लीन छी। हँ, तऽ सुन, हमर दू तीन टा शर्त छौ। ओहि शर्त के तू पूरा करबिही तऽ तोरा साक्षात दर्शन देबो। हर शर्त के मानै लए मंजूर करै छी बाबा। शर्त के माने ला। हे बजरंग बली, जब ई सब कहियो उठ के नहेबे नहि करै छै, नहि पूजा पाठ करै छै, तऽ एकरा दिल में कोन भगवान छै जे तू ओकरे टा दर्शन दऽ देल ह? आँय, एकरा ज्ञान के कमी छै बालिका, एकरा ज्ञान के कमी छै। आ हमरा कथी विज्ञान के कमी छै? हम तऽ तोरा सब दिना पूजा करै छियै। तोरो में कमी छौ बच्ची, तोरो में कमी छौ। हमरा तऽ कहियो दर्शन नहि देल ह आ जे 6 महीना पर आबै छ तोहर मंदिर एक दिन के, ओहो नहि आबै छ, कहियो नहेबो नहि करै छ, तकरा तू दस अते दर्शन दऽ दे, अते प्रसन्न छ तकरा पर? नहीं, गलती तोरो छौ। सुन, हम जे शर्त कहै छियौ, देखी, सास ससुर जे होइ छै ओ माता पिता के समान होइ छै। ओकरा भरपूर सेवा करही। हाँ, तऽ सेवा तऽ करबै बजरंग बली, लेकिन सास ससुर जे छै से हमरा मानबे नहि करै छै अपन पुतोहु जकाँ, हमरा दुश्मन जकाँ मानै छै, तऽ हम ओकरा केना कऽ पूजा करियै? ओ तोरा नहि मानै छौ ताहिसँ नहि, तू अपन कर्तव्य कर। तू सास ससुर के नीक जकाँ सेवा करही, ओकरा गारि नहि पढ़ही, हमेशा ओकरा सेवा में लागल रह, गरीब के सेवा करही। ओ हमरा झाड़ू लऽ के मारतै, हम ओकरा झाड़ू लऽ के नहि मारियै? हमहूँ ओ एक झाड़ू मारतै तऽ हमहूँ चारि झाड़ू मारबै। तखन तोरा डायरेक्ट नर्क में जगह भेटतौ। नर्क मे? हाँ। एकर मतलब हम नहि मारियै, उएह टा मारतै? नहि, ओहो नहि मारतौ। जखने तू सास ससुर के सेवा करबी, बर के इज्जत करबी, अपन घर वाला के इज्जत करबी, आ तोहर घरो वाला अपना बाप के गैर नहि पड़ते, बाप के सेवा करते, तखन तोरा सबके हमर दर्शन हेतौ आ डायरेक्ट तोरा सबके मरला के बाद स्वर्ग प्राप्ति हेतौ। अच्छा, आ प्रभु। आँखि खोलि देलियै बजरंग बली। हम आइ दिनसँ कहियो ने झगड़ा झाँटी करबै, कहियो नहि मारबै। हमे सब दिना आरो अहाँके पूजो पाठ करबै, हम अपन सौसोके पूजा पाठ करबै आ घरो वाला के। हाँ, एकर जे समस्या छौ नींद के, से आइ से हम हेर लै छियौ। आइ से एहन काज नहि करतौ। जो, कल्याण हेतौ बच्चा, कल्याण हेतौ। हे प्रभु, दर्शन कहिया देबै अपने? दर्शन देबो जखन सबटा शर्त पूरा कऽ लेबै। अहिना हमर पूजा करै लए एबै दुनू प्राणी, तऽ एक दिन तोरा हम डायरेक्ट दर्शन देबो। जय हो बजरंग बली बाबा, जय हो। भऽ गेलै कते अहाँके बुद्धि ज्ञान भेटल आ बजरंग बली साक्षात दर्शन देलक। आइ के बाद हँ बाबू के माय के ककरो गैर बात नहि। हमे तऽ नहि करबै। घर में प्रेम प्यार से हमरा तू जे मारै छी, झगड़ा करै छी, हर बात पर बात कहै छी, बात और यहाँ बोलै नहि छी। सुति के उठै छलियै तब ने कहै छलहुँ, अखनी जे सब सुति के उठलियै पूजा करै लेलियै तब ने अहाँके दर्शन देलक, आ नहि जे उठतियै सुति के आइ के अहाँके बाद दर्शन हमहूँ देतू। आइ के बाद हमहूँ सब दिन सुति उठि कऽ नहा सोना कऽ पूजा पाठ करबै, अपना घर कल्याण के लेल अपन काम धंधा करबै। हँ तऽ बच्चा आब हम जाइ छियौ अपन प्रभु श्री राम के चरण में, जइयौ ना। हेतै हेतै हे जा। प्रभु, कल्याण हो बच्चा, कल्याण हो। हेतै। दर्शन के लेल व्याकुल छी। ले चलू, भऽ गेलै, आब घर चलू। आब सब दिन एबै ने पूजा करऽ? हँ, एबै। चल। आब लड़ाइ झगड़ा नहि ने करबै? नहि, चलू।